करे के है। हां, सुनै छी कोन दुन अथी के ना वायरस के नाम एलै। हैया करिश्मा वायरस। अरे चल तऽ ओकरा धरा दै छै। अपना आरके खेलऽ पूरा तंग कऽ दे हो, नहि खेलऽ नहि दे हो। भाई क्रीज पर जाके हेक दे हो, गुल्ली डंडा नहि खेलऽ दे। चल तऽ बुढ़वा के एहन उकट्टी कऽ दै छै, ओकरा लगतै किस्मा वायरस धऽ लेलकै। चल तऽ चल। चल आइ बुढ़वा के देह पर पानिए धऽ दै छियै। देखी, पानि देला से कुछो नहि हेतौ। कोनो एहन चीज दऽ दही से बुढ़वा के छुलछुली लागि जाय एकदम, पूरा बुढ़वा के मुतौनी बीमारी भऽ जाय। एक काम कर न, मुइते दै छियै बुढ़वा के, काम तमाम कर। चल। चल। चालू कर जनरेटर। दोस्त, हमर चेने नहि खुले, तू यहाँ कऽ दे पेशाब। हम करबै तऽ बुढ़ा के दबाइए देबै। हमर दम के चालू करबै तऽ कऽ दही न। हरो कर दे। आय! सुन्दर लागै छै। भैया, ओ भैया, की करै छ हौ? एते लेट तक सुतले रहब? ओ भैया। ए, के छै? एते लेट तक सुतले रहब? ई तऽ देह हाथ गरम हो भैया हौ। सबटा देखै छलियै, क्या भेलै? ओ, ई तऽ देह हाथ गरम हो। आ मुँह टूट देलक की? भीजल तीजल लग, भीजल लग पूरा। ठीक है, ओइ भिजल आइ छै। देख, लाल लग ह भैया हौ। ए, तऽ केना दुना लगै छै, देखऽ तऽ पूरा। बाप रे बाप, ठीके भिजल छै। हमरा लागल जेना करिश्मा वायरस भऽ गेलै रो। डॉक्टर के मंगा दियै की? हँ रौ। पूरा पूरा लग देख। देखियौ, हमरा धड़कन बढ़ल जाइए रौ। आँय, बाप रे बाप, की कहू, देह हाथ तऽ गरम लग ह। वाह, तू काम कर, डॉक्टर के बजाबा। बजबियो? हमरा नहि लगा जाब, हम बचबा, हमरा करिश्मा वायरस भऽ गेल। नहीं नहीं, बचबा बचबा, बजबियो तऽ। डॉक्टर साहब, अगरू भाईजी के जे छै ने से तबियत बहुत खराब छै, कनि चलियौ तऽ। ठीक है। कतेक दिन से तबियत खराब है? ये 2-3 दिन से आइ पेशाबो कऽ लेलक, अथियो कऽ लेलक। एते जाड़े लेट किया कऽ देलियै? अखुनका समय बुझै नहि छियै? घर में पाइ कौड़ी नहि रहै है, ई नहि रहै है। देखियौ तऽ झगड़ू भैया के कनि। अच्छा, देखल जेतै, देखल जेतै। ठीक है, ठीक ठीक भऽ जेतै। डॉक्टर साहब। की हौ झगड़ू जी, की हाल अरे चाल? दूरे रहू, हमरा करिश्मा वायरस भऽ गेलै। करिश्मा वायरस? करिश्मा वायरस नहि कहै, कोरोना वायरस कहै। हँ, उएह। ओ, से केना बुझल तू अपने मने? हमरा आँखि में पायरिया भऽ गेलै हन, देखियौ ने। जा, आँखि में पैरिया नहि होइ है। पैरिया तऽ दाँत में होइ है। हमरा बचपने से हो गेल है। जा, बचपने से? हाँ। अच्छा, चिंता के बात नहीं है। आय हो, गंजियो भीजल भीजल। हाँ। हाँ। से केना भऽ गेल? करिश्मा वायरस भऽ गेलै ने। तऽ करिश्मा वायरस में गंजी भीज जाइ है? हाँ, भीज जाइ है, आँखि में पायरिया भऽ जाइ है। समाचार में कहै छलियै, देह हाथ हिलऽ लगै है, देखियौ ने। अच्छा, आराम, सुति सुता तऽ कनि जाँच कर लै छियै, सुति रह। कतेक दिन से बुखार है? अखने सुतल छलियै तखने से बुझाइ। ओहो। कनि डॉक्टर साहब, बढ़िआँ से जी, देख लियौ। जी, हाँ। ओ अच्छा, स्थिर रह, स्थिर रह, ठीक। ओ पूरा देह हाथ हिलै। अच्छा, नहीं, ठीक है, सरिया के ठीक देख है। लियौ। अच्छा, हे करी कोरोना वायरस नहीं है। आब हम नहीं बचब। कोरोना वायरस नहीं है, ई टाइफाइड जकाँ बुझाइ है। दवाई लिख दै नहीं छियै। डॉक्टर साहब, देखियौ। हाँ, इधर से हमरा मंगा लिया दवाई। हे, कनि कागज कलम नेने आबऽ तऽ। डॉक्टर साहब, हम बचि जेबै ने? हाँ, ए किछु नहि हेतऽ। ओ मन में शंका भऽ गेल है, कोरोना वायरस के हवा अखन बहल है, एना कोनो बात नहीं है। अच्छा, ई डाक ई जे दवाई सब है हाँ। से राजनगर से लऽ लिअ, मंगा लिअ। आ जेना जेना लिख देने छियै तेना तेना समय पर कनि दिहऽ आ 2 दिन के बाद फेर हमरा खबर करिअ जे केना की है। ठीक सबटा है। एके बेर खिया देबै दवाइ। जा जा जा, एके बेर खिया देबो तऽ जेहो ठीक होय वाला है सेहो गड़बड़ा जेतै। अरे एहिमे लिखल है हाँ ई 1 नंबर वाला गोली हाँ। आधा आधा कऽ कऽ 2 बेर दिह। अच्छा। आ 2 नंबर वाला गोली जे है से 3 तीन बेर बेर देबै। खाय के बाद। ई बात याद रखियो, नहीं तो फिर गड़बड़ा जेतौ। आ ई सिरप जे है पिए वाला हाँ। ई ताकत बढ़ेतै। ताकत कनि कम भऽ गेलै कि नहि, ताकत बढ़ेतै तऽ 2-4 दिन में सब ठीक भऽ जेतै। ठीक है? की हो झगरू, गंजी केना भीज गेल? हाँ भीज गेलै। केना? ई करिश्मा वायरस द्वारे नहि भीग गेलै। अच्छा, करिश्मा वायरस में जे भीज गेल से केना पिसाब उसाब भऽ गेल? हाँ नहीं डॉक्टर साहब, हम सातो विद्या नाश करै छी, हम पेशाब उसाब नहि करै छी। नहीं नहीं। पिसाब बिल्कुल नहीं करै छ? नहीं, बिल्कुल नहीं। कहियो नहीं? नहीं, नहीं, नींद में नहीं करै छी। और नींद में नहीं करै छ? ए ई कोरोना वायरस नहीं है, तू डरा नहीं, दवाई लिख दिलियो ठीक है। ई है टाइफाइड। कोरोना वायरस में की होइए बुझै छ? ए पिसाब में गमछा भीजे, तोरा गंजी के नाम भीज गेल, ई टाइफाइड है तऽ जरूर ई टाइफाइड। हम दवाई लिख देने छियै। हाँ आबिते हेतै दवाई, दवाई खइयो ठीक भऽ जेबऽ 2 दिन में। ठीके कहै छियै डॉक्टर साहब? हाँ हाँ ठीक कहै छियै, एकदम बिल्कुल सही कहै छियै। हाँ डॉक्टर साहब, ई समाचार में हम देखलियै। हाँ हाँ कथी? चीन में बहुते लोग मरि गेलै। ए ई है करिश्मा वायरस। हाँ हाँ। और एगो कोन कोन देश है ओहिमे कहलकै जो 1000 से बेसी लोग मरि गेलै। हाँ। आ कहलकै इंडियो में घुसिया गेल छै। चिंता नहीं करियो, हमहूँ डॉक्टर छियै से हमरा लग विदेश से लोग अबे, कते के ठीक कऽ के हम भेज देलियै। आब हम ठीक हो जाएंगे ए, डॉक्टर साहब? एकदम बिल्कुल ठीक हो जाए, चिंता करे के बात नहीं है। आब हमरा कनि कनि आराम लागि रहल है। आराम बाते पर आराम भऽ गेल तऽ बुझ दवाई खेबऽ तऽ की हेतै। हम कोन डॉक्टर छियै, चुटपुटिया डॉक्टर बुझै छ? की भेल यौ झगड़ू काकी? हे कुछो नहीं भेलै हन। देह थरथराय है, देह हाथ गरमराय है, बाप रे बाप। आ देखै छी डॉक्टर साहब आयल छै। ई केला भीजल है? हाँ भीज गेलै। केना भीज गेल? डॉक्टर साहब से पूछिए, डॉक्टर साहब बतौतै। देह मुँह के बाप के दूरे रह दे। कोरोना वायरस करिश्मा वायरस जना बुझाए। हे डॉक्टर साहब कहलकै हमरा कुछो नहीं भेल हन। ए तोरा सबके लेकिन बदमाशी तोरे सबके हो, की बात है? केना एकरा कपड़ा भीज गेलै? कुछो ना बाबा। ई काकी हमरा बड़ तंग करै छलै। अच्छा। हम तऽ हमरा खेलऽ नहि दै छलै, हाँ। क्रीज पर जाके हगि दै छलै, मुति दै छलै, गुल्ली अच्छा, डंडा अच्छा। नहि खेलऽ दै छलै। अच्छा अच्छा। बाप से भैंसी पेना से पिटबाबै छै। ओ एकरा तऽ बाप रे बाद मंगैत कऽ दै छलै। ओ तऽ की भेलै, हमसब सोचलियै ई बुढ़वा हमरा आरके नहि रह दे चैन से। अच्छा अच्छा। बुढ़वा के कुछ करिश्मा वायरस लगा ओ देबै। तऽ तोरे सबके बदमाशी हौ। हाँ। देख लही एहि बेर जे केलही कोनो बात नहीं, नहीं तऽ बड मारबे करतौ, कहि देबी तऽ बुझलियै देह हाथ तोड़ि देतौ। एहि बेर केलही से केलही, हम दवाई लिख देलियै, ओ खेथिन तऽ अपन ठीक भऽ जेतै। ठीक है, दोबारा आब नहीं करिए। हाँ हाँ बुढ़वा आब अच्छा। सुधरि जेतै इएह दवाई में, हमर आरके दवाई में। अच्छा देखी ना समय समय के बात है। आराम से रहू, डॉक्टर साहब के हम मंगा देने छियै, अहाँ एकदम फिट भऽ जायब। झगड़ू ई जहाँ कोनो बड़ बीमारी बड़का नहीं है जे सोचै छह तू, दवाई लिख देलियै ठीक है। आ ई जे गंजी भीज गेल से धिया पुता सबके बदमाशी है। सुतल छल तू ओकरा बड तंग करै छह खेलै धूपै में, याद ह कहाँ दुन क्रिकेट त्रिकेट खेलै में दिक्कत करै छह, ताहि दुआरे सुतल छल, ओहिके ओ फायदा उठेलक कि ने पिसाबे कऽ देलक तोरा देह में, बीमारी तिमारी कुछ नहीं है। अच्छा से बात है डॉक्टर साहब। अच्छा ठीक है, सब बड़ बदमाश छै। अब डॉक्टर साहब हाँ। दवाई तऽ लऽ ने लिअ। भऽ गेलै सब दवाई भेटलै कि ने? सब दवाई मिललै। अच्छा अच्छा लाउ। ई दुनू टाइम खिबऽ वाला। अच्छा अच्छा अच्छा। शीशी भेल। अच्छा अच्छा। हाँ केना तऽ खिएबै सब तऽ से ठीके है, दवाई सब सब एक एक बढ़िया कंपनी के है, हाँ। जे लिखने छलियै सएह दवाई है। हाँ। हाँ तऽ झगड़ू ए बुझला केना केना खाय के है? आब दवाई खा पड़तै? हाँ? और दवाई खा पड़तै? नहीं नहीं एतबे में ठीक भऽ जेतै। ई जे गोटी है से सुबह शाम खाय के है। अच्छा अब हम चलै छियै, हाँ, दवाई डॉक्टर उवाई सब भऽ गेल। हाँ, हाँ समय पर खाइत रहियै। ठीक छै, बस डॉक्टर भऽ साहब, गेलै। आराम से अच्छा, जेबै। ठीक है ठीक है ठीक। ठीक छै। झगड़ू काकी हाल चाल ठीक है कि नहीं? बड़ बढ़िया बाबा, आओ आओ तोरे हम जा कर छी। आओ। डॉक्टर साहब से बैठू सुनिए। बैठू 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 बैठू। डॉक्टर साहब से छूने कोनो छौरा के लग। हाँ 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 पता लागल हम तोरे सबके बदमाश। रे भाई के, रे भाई, रे भाई, रे भाई। सबके चैनल छै सातो विद्यानाश। हँ, तऽ अजुका वीडियो छलै हन कोरोना वायरसके लऽ के। लेकिन वास्तविक रूपमे कोरोना वायरसके लऽ के जे अफवाह देख रहल छियै, ई कतेक ओहिमे लोगोमे मनमे अफवाहो बैठ जाइ छै। हँ, तऽ अजुका वीडियो केहन लागल अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब करू आ नीक लगा तऽ कमेंट करू, शेयर करू। हँ, बेल आइकनके सेहो दबैयौ जे अहाँ सबके जते वीडियो नया नया अपलोड अपलोड हेतै से अहाँके तुरन्ते नोटिफिकेशन भेट जायत। 22 मार्च के जे सरकार द्वारा जनता कर्फ्यू जे लगायल गेल अछि, ओहि पर सब कोइ ध्यान देबै आओर सब एकरा मानबै, एहिके फॉलो करबै आ अपन अपन धियापुता घर परिवारमे रहबै, बाहर नहि जेबै, ताकि एहिसँ बचाव करू आओर राष्ट्रहितमे सहयोग करियौ।